आई पीछे से उधार देबो, आई पीछे से उधार देबो गई। आई छोड़ दो। ए काठी का का लगा ना आगे ना। नहीं अरे बाप रे, अरे बाप रे, क्या पैसा खाइ छ खाइ छ। बाप रे, हल्ला नहीं कर, चुप चुप चुप, हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर, गद्दा है। गे गे घरियाली आंसू त हमरो हम ओहिना करऽ लगो। नोर खसबे नै करै छौ। नोर खसा, नोर खसा, नोर खसा, नोर खसा। ला तोरा उतर, तोरा उतर, हट हट हट। बुझै छी गोर लगै छै। गै एहि गाम में जे छै न हमरा उम्र के सबसे पैघ कसाई हम छी। हाँ हाँ, चिन्ह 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 छी। कहै छै की बिगाड़, तू नहीं बिगाड़ दे छ, तू नहीं बिगाड़लही। हम कहै छौ जे तू है ई थोड़े बिगाड़ने छै। ए ई त पूरा गाम बिगाड़ देने छै। तोहर माय, तोहर बाप, तोहर भाय, तोहर पूरा खानदान बिगाड़ दे छौ। हमर माय बाप के गलती हमरा पर की तू छी। तो जनमल ओकरे छी न गै, जनमल के। अरे बाप रे, थप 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 झगड़ा खड़ भेल सोहैया हमरा, खड़ भेल सोहैया। छोड़ छोड़ खड़ भेल। कहलियो कि जेना कहै छौ रहै ला तेना रह, आ जे हमर मांग छै न दुनू आदमी के, एते सोन सनक बेटा फोन के कही न सारा सर सामान लेते हमर, फोन के कही न, कही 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 बाकी छै सबटा। कहै छी त कहै छी बाबू बेरा कहिया कभी, कहिया कहिया कभी बीमार छी, बीमार छौ तोरा बीमार छी। नहीं बीमारी खत्म कर बेटा के, दोसर बियाह कर, खत्म कर, चल दोसर के दो, दोसर बियाह बात क लेने छियै। लगै छी करै छी फोन करै छी, करबी फोन, फोन करबी, करबी कखनी करबी, जल्दी कर, नहीं त हे आई पकड़ क के हे आगे त छौना के छौ उरे दबे ना, जल्दी फोन कर, कर फोन कर, फोन कर ना जल्दी, भीतर फोन कर, भीतर जो फोन कर, जा भीतर जा फोन कर, जाके फोन कर। एक बार की की बाकी छै दई हमरा त जी जी जो फोन कर ना जल्दी, जिंदा नहीं रह देबो। अरे आब जे छै ना देखी आइ जे मारि मारलियो ह, एहिमे सब किछु दऽ देतौ एकदम, समझली। आइए जे कहते ना, हाँ छुनकले सामान देते। आ ओ पचकठवा जे बात केने छियै रोड कात, रोड कातमे, ओ एकदम हमरा जीप पर छौ। हाँ ओ लऽ लेबै न, आइ लऽ लेबै आ 5-10 साल के बाद ओकरा बेचबै तऽ 4 गुना 5 गुना दाम देतै। हाँ दुगुना गदरा के दोबरा। हाँ ताहि लऽ कऽ चिंता नहि करऽ के छौ। आइ जहाँ पठेलकै तऽ हम तुरंत बेना दए देबै। हम आबै छी। गर्मी तऽ वएह टेंशन यऽ हरदम। आ किछु बाजौ न ढाइले थापरे मारी बाजतै कि थुथना तोड़ि देबै, झाड़ि देबै थुथना। तेरी रास्ता फेर करी आखिर तक झेने से कख छोड़ देबै। सुनियो सुनू ए, हमर सुन ना, की भेल? मतलब ले लिए या बिसरि गेलिए नै? कहै छै लै कला में कोई नहीं जाने आ दै कला में पूरा गांव के लोग जाने, वह ना। लेली त नहीं जाब जते रुआब से बजै छी, रुआब से किया नहीं बजै? अहाँके शरम विचार नहीं होइया? कथी शरम विचार? अपना घर में सब कुछ करै छी, 56 प्रकार तर के खाइ छी, हमरा नुनो रोटी पर आफत दै छै। अरे अहाँके पैसा लेने छी पैसा देब, एमे ओते बजै की? त कहिया देब? मरि जाब तब देब। हमर बेटा बीमार या। आ सुनू ज्यादा बजब त और लेट क देब। त लेट क देब त हम मुखिया सरपंच के जाइ छी कहै ला। अरे मुखिया सरपंच की 1 महीना के अंदर में द देब। और कुछो? 1 महीना के अंदर में द देब, 1 महीना के अंदर में हमरा काल पैसा चाही। काल हम कहां ककरो चोरी घर हमर बेटा हॉस्पिटल में अछि बुझलियै, मर जाता हमरा काम देब, हमरा के धूप धूप देब। हम कर्जा बियाम त देखियो हमरा लग। अच्छा त उठा के दिया हमरा कर्जा में दम रहत त हम ज्यादा क के देब। हां ज्यादा क उचित देबे नै करै छी। लेल कर्जा दै हा लक ज्यादा क क दै हा सारा करतियो, लाज विचार नै होइया। पतिता आदमी कहां के रहितन। जाइ छी केना पदार ल लेबे तैम देबे बाड़ी के तरकारी आर रोपि लेबै। हे सुनथिन ना की कहै छै? गोर लागै छै काकी। खूब नीके रह, नीके रह। बहुते दिन के बाद भेटैलखिन, बढ़िया छथिन ना? हम बढ़िया रहै छियै, कहिया हम अदला रहै छियै। हाँ नहीं नहीं से तो आइ काल्हि में चर्चा में छथिन गाँव में। जे बाप रे दसनी काकी बहुत बढ़िया छथिन, बड हंसी खुशी में रहे छथिन, कियाकि पुतोह के जेठी चोरी के मार मारे छै दुनू प्राणी। मार बड मानै छै हम पुतोह के, डिब्बा डिब्बा नारियल तेल आनि के दै छियै, बड़का ककही आनि के दै छियै, सिनुरक डिब्बा आनि के दै छियै, सिनुरक हमरा बबर के दुनिया में पुतोह के मानते। एगो बात कहियन, कहै छै कि जे गांव घर में जे केकरा घर में कते नमक पड़ै छै आ हल्दी पड़ै छै सेहो पड़ोसी के पता रहै छै आइ काल्हि। आ ई जे पुतोह के जा तोरा घर में पड़ै छै हम कहाँ बुझै छी, कते नमक पड़लो कते हल्दी पड़लो हम कहाँ बुझै छी। ई त रहै छथिन पुतोह के डेंगौना डेंगबै पर दुनू परानी, त ई केना हमरा घर के हल्दी आ नून देखथिन? हैं सौंसे गांव गुलगुल होइ छनि। कथी ला बूढ़ सूढ़ भेलखिन, एगो बेटा पुतोह छनि, बेटा गांव में रहबो नहि करै छनि आ पुतोह के जे ओना कऽ कऽ दशा करथिन आ बुढ़ारी में तऽ फेर उहे पुतोह देखतनि। हैं अपन मुँह ठोर बनैथिन झूठे कथी ला मारपीट करते सौंसे गांव हिनकरे चित्ता। बड़ी शौक से बाजै छी ना, बड़ी शौक से बाजल ना, शौक से बाजबनि सौंसे गांव सुनै छियनि। तोरा अंगना में किछो होइ छौ कि नहि होइ छौ? नहि होइ छौ तऽ हमरा अंगना में कहाँ किया नहि होतै, सबके घर में होइ छै तऽ कनि लैत लगा कऽ होइ छै। ई जे ससुर कोन कोन गजन करै छौ सास हम बुझै छियै कि नहि बुझै छै? हम बकनारि छै, देखथिन बकनारि छै। हमर सास ससुर मारबो करै छै तऽ हमरा दोसर हिसाब के मारै छै, हिनकारा जकाँ नहि गाय भैंस जकाँ डेंगबै। कथी ला बेग लए लेने रही आ चौक पर भागल चलि जाइत रही? ससुर गाम के लोग घूर एलको तऽ घूर ली, हमरा ला बात चिकना आबै छी। चुप अपना पुतोह के मार रहै छौ घर में, अपन कहलकै कि अपन घर भले ना पाट के दै छी गाय। एक बेर पूछै छी उसके टाइम देने छलै है कतऽ छी? हाँ बाबू की भेल बात केलिए बाप सँ? फोन करने छलिए। हाँ मैं कहलखिन कि महींस बेच के दिए वाला चलो बाबू, महींस मरि गेल। महींस मरि गेल? बाप जिंदे छ? बाप जिंदे छ? हैं तऽ बाप किया ने मरि गेल? बुझतियै जे पाइ हमर बुझि गेल। हैं उहे महींस बेच के दिए वाला चलो। अच्छा महींस बेच के दिए वाला चलो, महींस मरि गेल, महींस मरि गेलै, महींस मरि गेलै, महींस मरि गेलै। ए नाटक तऽ सब बुझै छियौ, सबटा नाटक बुझै छियौ, सबटा नाटक बुझै छियौ, सबटा नाटक बुझै छियौ। तोरा जे छै गोर लगै छियै गै, गोर तू कथी रखबै गै? तोरा हमरा कतौ के नहि छोड़ला। हैं जमीन के बात कऽ लेने छलहुँ, बेइज्जती होइ छी हैं ताहि दिस तोरा ध्यान नहि छौ? बाप बीमार छै, बाप ठीक हेतै, आब महींसे मरि गेलै। बाप रे बाप, महींस बीमार छलौ हँ, आ तू जे मरि जेबही तब तऽ देतौ ना, तऽ मरिए जो ना, मरिए जो। हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा। एखनो कहै छियौ हे, हमरा मारै तो समय नहि लगतौ, जँ जिंदा रह चाहै छै। हमरा मारला से की भेटै वाला छै? की भेटै? बेटा के दोसर बियाह करबै। तोरा बाप सँ जे बात केने छलियौ हँ से पाइ तऽ नहि देलकौ, आ ओहिसँ दुगुना तीन गुना में हम बेटा के दोसर ठाम बियाह करबै, बुझली ना? आइ भर के समय दै छियौ, चाहे तोहर बाप महींस बेचो, घर बेचो, घरारी बेचो, अपना आप के बेच दो, माय के बेच दो, बाप के बेच दो, खानदान के बेच दो, हमरा पाइ चाही। हाँ हमरा पाइ चाही आ नहि तऽ फेर बुझलक। हाँ हमरा जखन ब्रह्म पिचास अबै छै ने तऽ हम ककरो नहि सुनै छी, हमरा केवल रुपैआ चाही, रुपैआ। हाँ हम जन्मे नहि छलियै बेटाके रुपैएके लेल। हाँ जल्दी से पाइ पाइ माँगि कऽ रखने रह। अरे तो कहियो हेर देलियौ ना, कहियो हेर देलियौ ना, सब साफे कऽ देबो। बाप रे बाप, ठगने जाइए कि हमरा my बाप के बुझल नहि जे दरिद्रा के घर में हमरा बियाह कऽ देलक, ऐसे नीक तऽ बैठ करके घर देने रहे। समाज में रहना एकदम अनुचित है। यो सुनो। हाँ साहब की हाल है? ए बड़ा नीक हाल चाल तो बड़ा बढ़िया है। हाँ आ हाल की पूछे छी, ई गांव का हाल तो अब कुहाल भए गेल ये। की भेल? यो एहिठाम नहि देखै छियै घंटी बुढ़वा एहिठाम? हाँ हाँ पुतोह के रोज मारे छै, रोज मारे छै सुबह शाम। अयो गांव के लोको सब बाजै छलै, डेली ओकरा के नाम झंझट होइ छै। डेली के बाय डेली झंझट छै, सब दिन पुतोह के दहेज खातिर मारे छै। को अनकर टका लै में कते बहादुर छै। अब बताओ कि दोसर के दिला से धन भ जाय छै। वएह तऽ अभी समाज में कोई काल्हि बेटी विवाह नहीं करते तऽ गांव खराब भ रहल छै, अहाँके समाज खराब भ रहल छै, कोई करते डर से गांव में? वएह बड़ा समस्या छै। आब मान लिअ हम असगर कहै छियै, हमर माओ गेलै कहै लए तऽ उल्टे ओ सब झगड़ा करै लए दौड़ै छै। तऽ मन तऽ चढ़ल रहल छै तब हुनका, पूरा चढ़ि गेल छै पूरा। लागे छै कते गर्मी चढ़ल छै नहि चढ़ल छै। आब अनकर टका लै खातिर भोर साँझ दोसर के बेटी के पीटे छै। कहू तऽ ई नीक बात छियै? बहुत गलत बात कर रहल है। ओहिके लेल शासन देल जेतै ओकरा पर। शासन ने पूरा समाज के हमर अंदाज अहूँ सब कहू, हमहूँ जा कहै छियै गोलिया के ओकरा दरवाजा पर चलू। ठीक छै जाओ, मिलै छै। हमर लए गेलै उल्टे बड़का झगड़ा केलकै ई सब। आइ साँझ पड़ि गेलै, कखन जेबै अंगना साँझ बाती दै के बेर। बाप रे बाप, जरा हमरे घर के सुनत। हां कथी सुनत? एना किया बजै छथिन? जरा बुझा छै कऽ डरता। अरे हमरा अखन मूड गरमा अब आप बाजल की कहै छ? मूड गरमायल छन तऽ एना जे करै छथिन से नीक काम करै छथिन। पुतोह के जे गाय गत जकाँ दुनू इहो हो आ काकियो दुनू गोटा जे मारै छथिन, ई जाइ छथिन लोक के पंचायती करै लए। ओ पुरुख बनै छथिन, मुखिया पंच सरपंच बनै छथिन आ पुतोह के घर में चूरै छथिन, अपना घर में से नीक करै छथिन। अच्छा अच्छा अच्छा, अरे तू तू हमारा घर के गार्जियन छ। गार्जियन में की भेलै? कहलियै एकटा काज कर ना, हम दै छियै धोती कुर्ता, तू पहिर ला, तू साड़ी द दे, हम मौगी भ जा, तू पुरुख भ जइहा। धोती घरवाली के पहना दियोगा, घरवाली के पहना दियोगा। हां घरवाली के पहना दियोगा, जे सोचे पंचायती के फिरत। हमने उ पंचायती करै हम देखली हम त कहलियै। नहीं नहीं तो सब नहीं नहीं तू त सबके घर के जाके पंचायती करिहे। तकरा घर में तकर पुतोह के क्या मारै छै? भागला कि नहीं भागला? किया करै छै? किया मारै छै? बेटी पुतोह में कोनो अंतर छै? अहाँ मारै छै? गांव घर के संस्कार किया करै छै? कुकर्म करै छै। हम त कथि कुकर्म करै छी? की कुकर्म करै छियै? ऐसा बेसी कोन कुकर्म करब से कहू ना? आखिरी उ सब नहीं कोनो कुकर्म नहीं छै। हमर पुतोह छै, हम दुलार करियै आ मारियै। दुलार करियै आ मारियै, जबरदस्ती मारबै ना त फूल देखती छै पकड़ के। ए अटल अच्छे बेटा के कथि के हमरा हो छोड़ देते की एनाते? बाप रे बाप, बाप रे चश्मा दुनू ठीक। हमरा सब पुतोह हुए नहीं कहल के ए हमरा घर में बेसी अथि करला तोड़ देब अखने हम देखबै। छोड़ पकड़ काटे दे देबै बुढ़ बाबू ठौरा के। की होइ छौ अपना ने? तो हमरा की होइ छौ? हम छलबौ नै छलबौ ओहि डंटा से अखने हम सबटा अथि क करे। की बुझाइ छौ के हमरा पटकबे? नो नो पटकिए हम साइड क मार दे छौ कहि बुढ़ बाबू ठौरा के। एकर की बुझाइ छौ? गर्मी चढ़ल छौ, गर्मी मौगी छता की पकड़ कासी तू अखने चप्पल खोल के आचार चप्पल खोल के मारै छै। हमरा घर में किछ छै कहाँ के रहत? शाम चढ़ल छल, शाम चढ़ल छल कुकर्मी है बुढ़वा कहाँ। दुनिया कहाँ से कहाँ गेलै सब दहेज के लोभी सब खाली अथी गए गए गए। हां की रे तोरे खोजै छलियो? हां त की कहै छी हमरा खोजै छली? कहलियो कि दोसर के रुपया ल के धन ल के धन वाली भ जेबही। जे पुतौ के चार चोरी के मार मारै छी दहेज के लेल। हां कहीं ना कहीं ना और कभी और कथी कहब? और कुछो कहबी? आब कथी कहब? की करै छियै ना तोहर बाप एकटा स्टील के थारी आ लोटा नहीं जे दलकौ न तिलक पर त बाप भागल आबत रहो रे तोहर मामा। हमरा की कहै छी? लेकिन ओकरा रखने छियै कि नहीं? हमरा कनिया के रखने छियै कि नहीं? तोरा नहीं त नहीं छै कि दिन रात रखने छी। अधन गजन क्या कदम दशा हमरा सिखबै। बात ठीक नहीं करै छी बुझली। दहेज के लेल जे पुतौ के दिन रात मारत रहै छी रे। तोहर बाप नहीं लेलकौ दहेज? त लेलकै त इज्जत से रखने छियै ने। त तोहर त बाप मुठिया लेलकौ, हमरा त नहीं देलकै। त हमरा घर में की हमरा घर के बात छै, तोरा त नहीं गेलियो कहै ल हमे। त ओकरा मारे पीटे से द देतौ रुपैया? तू देखली मारे पीटे छै रे? लबरा छला रे, रे लबरा छला रे, लबरा कहाँ के नहीं त कल के लबरा तर में लबरी बसला लबरी से के पगड़ी खतम से छी से देखिए। थाना पुलिस कोर्ट कचहरी उतर जेतौ। दहेज ले दे के केस में दुनु में तू गिरफ्तार भ गेली से तू देख लिए। अरे कोनो केस न लगतै रे, घीच के ला।